लोकके नहि देखै छियै कोठावला घर घरमे टी वी लागल आँय फ्रिज धयल रहै छै बड़का बड़का कहै छै जे पलङ्ग सब लागल रहै छै सोफा सब लागल रहै छै ये आम मनसाके बुझतै बना बना खुआ दै छियै ने तऽ ओकरा होइत रहै छै की जे मौगी साँझके कहैया भोरेके बिसरि जाइया हेलो बा हँ कतहु जाइ छियै की हम घरमे किया फटकी लगेने छियै देखियौ घरमे तऽ टाइट लागे गेलै हाँ। आब चूल्हीमे टाइट लगा दै छियै हाँ चूल्हीमे हँ चूल्हीमे किया टाट लगेबै लगा दै भने लगा दै छियै भने लगा दै छियै कियाकि अहाँके साँझ खन कहै छियै भोरे खन बिसरि जाइ छियै ने ताहि दुआरे कथी हमरा भोरमे कहै छियै आ साँझमे आ साँझमे कहै छियै भोरमे बिसरि जाइ छियै ओ। कहऽ की चाहै छी अहाँके अपना शौख नहि होइया लोकके नहि देखै छियै कोठावला घर घरमे टी वी लागल आँय फ्रिज धयल रहै छै बड़का बड़का कहै छै जे पलङ्ग सब लागल रहै छै सोफा सब लागल रहै छै रे ओ सब बादोमे होतै तऽ कोनो बात नहि छै लेकिन कम से कम कोठावला घर तऽ हमरा चाही ने आँय एहि घरमे पानि जे अबै छै भादो महीना देखै छियै आँय पिलुआ पता ई सब रहै छै साँप घूमैत रहै छै ओतबे नहि गर्मीमे साँप लटकल रहै छै आँय, ई घरमे रहऽ वाला छी ताहि लए नहि। सोचलियै कि जे अहाँ साँझमे सुनै छियै भोरे बिसरि जाइ छी हाँ। ताहि दुआरे एहिमे चाटी बेर देलियै अहाँके 2 साल 3 साल भेल बियाह के हाँ। हैं आ हमरा एते बड़का जिंदगी एहि घर में बीत गेलै तऽ आब- हमरा साँप डसबे नहि केलकै हैं हमरा कीड़ा डसबे नहि केलकै डसऽ लेल तऽ हमरा ई पक्को के घरमे डसि लेतै उ वाला उ तऽ भगवान के मर्जी छै हँ लेकिन हमरा शौख यऽ कि हमरा कोठा हाँ तऽ तोहर शौख शौखे रहतो हमरा पक्का वाला मकान नहीं चाहिए बुझली हमरा हम चाही। एही मकान में एकदम हमरा चाही। फूस के घर में एकदम से ठंडा रहे छै गर्मी हुआ बरसात हुआ जाड़ा हुआ एकदम आरामे आराम छै रहना आराम से ए, पक्का के घर बना दियो ओहिमे एसी लगा देबो पेट में फ्रिज जब लगा खर देबो न रहता हाँ ना त तीन बेर के सिंग में तेल हाँ। लगई है आ अथी नहि होइ छै पलङ्ग सेहो मंगा देबू ने आ बड़का एल सी डी हेतै बड़का लगा देबू हँ ओहिमे देखैत तोरे रहिए जकाँ। फोटो हाँ? पेट में खरना सिंग में तेल ए, तोरा कोई सिखबै छै? हमरा के सिखाय आँय? हमरा के सिखाय आ कि मतारि के फोन जे करै छी मतारि के देखै छै, हवेली आँय? सन के आ कि घर my नहि my सन करै हवेली सन के घर कहै छी, छौ हमरा मुँह नहि बंद रहबै। कर बुझली ना मौगी छै मौगिए जकाँ रह हाँ। बेसी अथी करबा तऽ ततारा लगबो हम ए, कहलकै आब जे देखी। पक्का के घर बना दिया केना नहीं बनेगी मनसा छै नामे के खाली काज के नहीं कथी काज करै हाँ? छी आँय? कोठा वाला घर बनाउ ने किया बनेबो कोठा वाला घर बनाउ ने एहिमे कथी कमी आँय? छै कथी कमी हमरा छै एहिमे रही के आँय? नहि यऽ। आँय? हम कथी एहिमे कमी रहि नहि सकै छी हम एहि झोपड़ी में रहि रहि नहि सकै छी कहै छौ मोन के बेसी नहि बढ़ा बुझि गेली ना मोन के बेसी बढ़ेबा तऽ हे, मोन उतारा तोरा से आबै हम छै लड़ाई नहीं करऽ चाहै छी हमर जे नियम कानून छलू हम लगा देलियौ आ तोहर मर्जी छौ कहि ने कोठा वाला बापके, घर कहि ने बापके, बाप कहि ने हमर बापके। कर्जा खेने छौ बाप हमर कर्जा खेने छौ कहि देतौ 10 लाख रुपया बाप हमर कर्जा खेने छौ हाँ? अते आदमी झोपड़ी में नहीं रहै बाड़िए छै में बैस के दिन बिताबो राखो जखन घर में अबै छी पक्का के मकान बना दिया पक्का के मकान बना दिया तू अपना चलि पड़ आ हम अपना बान पर आबू रहतौ तऽ झोपड़िए पक्का मकान नहीं बनतौ चाहे जे करतौ ताला मारने रह मारने बौआ हाँ अरे अहींके हम खोजै छली किया बुझलियै पैसा देबै की देखियौ केहन बात कहै छै बौआ पैसा रहितै तऽ घरके दऽ अयती बुझलियै तऽ आब हमसब कथी लए खोजै बुझबै वाला छियै? लोक नहि छियै पैसा नहि छै बुझलियै ताहि लए खोजि रहल छी जे कनि 5000 रुपैआ चला देतै ओ। बुझलियै 15,000 रुपैआ तऽ नेनहे छी हाँ आ 5000 रुपैआ तऽ 20,000 भऽ जेतै हाँ तऽ सुदि मुड़ि जोड़ि कऽ अहाँके पूरा लऽ कऽ हम दऽ ओ। दैती बुझलियै एगो जे लेने छी तऽ दै के तऽ नाम नहि करै छी देखियौ। आँय आ नहि मन होइ है जे कहिया रुपैआ दिए नहि मुड़ि तऽ कम से कम सुविधो घर तक पहुँचा दिए तऽ सेहो नहि करै छी देखियौ, आरो लै लए केना? चाहै छी अरे केना बजै छियै पैसा आइ तक समाजमे देखलियै हन ककरो हम पचा कऽ खा गेलियै हन से कहू पहिले जे अहाँके पचा कऽ नहि खा दै जायब? छियै तऽ पचेनही आँय? छियै ने देखियौ केना बजै आँय? छियै तऽ ताहि पर तऽ कहब जे एते के लेली देबे नहि केलियै अहाँके कतऽ से दऽ हाँ, देब से अहाँके पहिले कतऽ कहू से- तऽ आँय? हम तेहन आदमी छियै ने एना जे बजै जे छियै रुपैआ जेकरा सूद पर लगबै छै तऽ ओकरा ओ। ओसलनाइयो जानै छै कि केना ओसलल जाइ है रुपैआ अच्छा कोनो केना फ्री के ओसलै रुपैआ नहि छियै? छलै मेहनत के रुपैआ है सुनू ना मेहनत के रुपैआ अछि कि नहि तऽ मुँहो एहन रहबाक चाही आदमी के हाँ, तऽ बुझलियै अहाँके ने? हम- इएह मुँह पान खिबै छै इएह मुँह जूता खिबै छै हम बौआ कहलियै हन अहाँ केहन भाषा बजै छी से कहू कथी पहिले, बजै छी? आँय? कथी बजै छी? कथी बजै छी पाइ लेने छी तकर आँय? मतलब अहाँ लोकके किछु तऽ अहाँ करबै पाइ दिअ ने। आँय? तऽ पाइ दिअ पाइ तऽ दिअ। हैत तऽ पाइ देबै कहिया? दऽ कतऽ दऽ पाइ मरि जेबै तब मरि जेबै तब आ जरि जेबै तब अभी हमरा जरूरी है के जमीन ले के आके कट्ठा रे बगल में रजिस्टर भरल है। पैसा कभी हमरा दिक्कत भरल ठगना बुढ़वा के पैसा लेने रहियै आ 10 साल में लगा देलियै गुहा का दऽ गाल से देवाल तोड़े है, बोले गाल से के ना, देवाल गाल से देवाल तोड़े तोड़े, छी खाली से जोर से पहिले बजै कहू ना छलै। अहाँ जोर से बजै छी हम केला जोर से बाजब से ई कहू कान ना में पहिले। नाक में मंगलसूत्र पहन ले आ कर्जा पेन्हब सब में नहि, खल्ला कान में ढुकल नाक में अपना अहाँके खल्ला ढुकल यऽ बजर खसल यऽ ए, हमरा उपाय किया नहि है। खसल? अहाँके उपाय ए, उपाय नहि नहि है है। अहाँके उपाय नहि है से नहि, नहि, कमाइ है, नहि, कथी करै छै रुपैआ? से कमाइ छै तऽ अहाँके बैंक में कतऽ आबै छै उठा बैंक कऽ में लाज दऽ नहि होइए आबै छै। कमाइ हमर साथे एते कमाइ हेतै तैयो दिन रात कानैत रहतै पाइ नहि है तैयो छुछुआयल घुरतै अगने अगने 5,000 दऽ दिअ 10,000 दऽ दिअ कर्जा खौकी कहै छै कर्जा खौकी करै छै लऽ ले भजा भजा कहाँ से ज्यादा नहि कर्जा लेबै केना नहि लेबै नहि नमरी लऽ लेब ए, नमरी केना एकदम नहि गिन गिन कऽ बगली में भरि कऽ दऽ थाना देबै। पुलिस कोर्ट कचहरी तऽ उतारि देबो हम छोड़े वाला साइन केने छियौ रे साइन के छै तैसे की कोनो और उतारि देबो, निशान देने थाना छियौ पुलिस जे कोर्ट पाइ लऽ कऽ कचहरी। थाना पुलिस तोरा देखल छौ हमरा नहि देखल फैशन करै। हम ही फंसा देबो उल्टे तोरा ए, से बुझलही पहिले हम नहि डरे वाला हाँ, छियै। ए, पूरा देह हमरा किया केस है, डरे केस से हम वाला? डरै छियै। केस छौ तऽ कथी भऽ गेलै केस तऽ, से। हैं? केना तोरा कोरिया केस डराबै तऽ हुक से आ कथी दुना कोरिया थूक से कोरिया डराबै तऽ तू कोरिया। छै हम किया कोरिया रहब तोरा कोर फुटल छौ, उल्टे फुटल कर्जा सब खाइ, चीज, उल्टे बुझली कर्जा ना? जोर से बजै जोर से लाज बजै तऽ है, होबे लाज नहि तऽ करै। तोरा देख तू कर्जा खा के मर आ जो। टका बजै छै तू मर जा गाल ना, से तू देवाल जे लोक के तोड़ खेने छै। पिने गे छी, जकर तखन जकर कहै छी, कर्जा खाइ से तऽ पहिले नीचा कह भऽ के चलै ए, है तऽ लत नीचा भऽ के भऽ के बोलै तोरा है जकाँ आवाज नहि कोइ निकालै छै आवाज भऽ टाइ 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 करै छै से कहल जखन अङ्गनामे जाउ, मकान घर रह के जे हँ, पाइ फड़ै छै। काका हँ की भेल कथी लए भनभना जाइ छै से कहू तऽ। अरे भन भन आयब केना नहि केना नहि भन भन आयब हैं देखियौ, मौगी के देखियौ ने। मौगी के माथ पर जे जे पुरुख बैठा के रखतै हँ तऽ पुरुख के दशा हेबे करतै ताहिमे माथ पर रखै के की भेलै जरूरी से पहिले कहू कनिया के तऽ सब खर्चा पानी दै छै सब राखै छै अरे तऽ से बात नहि छै तऽ तब की हँ भेलै हमर बाप दादा हाँ। सब दिन तऽ ओहि झोपड़िए में गुजर केलकै केलकै ने झोपड़ी में हाँ आइ जहिया से मौगी आयल ह एकैटा बात घुसैया एहिठाम पक्का के मकान बना दिअ एहिमे टीवी लगा दिअ फ्रिज लगा दिअ फलाँ लगा दिअ तऽ एगो चीज सुनत ने हिनकर जमाना छलनि बुझलखिन हाँ। हिनकर बाप दादा झोपड़ी में गुजर केलकन लेकिन आब लोग झोपड़ी में नहि गुजर करै छै कर्जो बर्जो लोक कतौसँ सीधो पर पैसा उठा कऽ आ घर बना देथुन जे घर बनल रहतन जरल मरल घर में एती आ ई फूस के घर छन पानी एतै झाँट बिहार एतै खसि पड़तन एहिमे तखन की हाल हेतै से पहिले कहू नहि तऽ हँ। तही तरमे सब गोरा रहि जेथिन हमर कन्या आँय? कहल कहै बात तोरा नहि हमरा नहि काकी भेंट भेलखिन हम झूठ नहि बाजब लेकिन अभी जे तू ई जे बजलखिन ने हाँ। ताहि पर कहलियै ने हमरा नहि पता हम एतबे मे रहै छी हमरा तऽ अपने नहि देखै नहि नहि छथिन। नहि गंगा आब जी के हमरा झगड़ा केने पूरा छै। विश्वास भऽ गेल कथी हमहूँ विश्वास कहै भऽ छलियै जे हमर कन्याके किछु दिनसँ ई बोखार केना लागल छै पक्का मकान के तोही चढ़ेने बढ़ेने हँ, तऽ हमरा सब भेंट हेतन, हम देखलखिन हँ, हे गेलियै ने, मौगी के कहियो कोनो से ठीक पहिले छै कहत ने, हैं? चोरे हँ? छुपी बात कऽ लै छै चोरे छिपी चोरे छिपी मतलब जे चोरी छिपी मकान बना ले लेबै ने दहक ने 10 लाख कर्जा दहक ने 10 लाख कर्जा अपने मंगला देखै हैं? छी बेइज्जती के लगा पाइ रखने छियै से कहै छै, बेइज्जती लऽ केला हमर के? पाइ, नहि तऽ हम जेने से काका छोड़ दे मुखिया सरपंच हैं? बजायब तऽ तोरे जकाँ छ बजायब, हैं? जे कर्जा लऽ कऽ मकान बना अच्छा, हम कर्जा लऽ कर्जा कऽ लऽ कऽ मकान बनेने हैं? छी, अपन पसीना के कमाई बनेने छी, पसीना के जकरा कमाई कर्जा सँ, लऽ कऽ मकान हैं? बनेने छियै, हैं? दिन के कर्ज लोक के खौकी नहि नहि रहै छै। तन कर्ज खौकी, हैं? कर्ज खौकी हमरा नहि छै। कहैया मकान बना लिअ हमरा कहैया हैं? हमरा कहैया करैया इएह झोप- ऊपर हे, देलक पाइ लऽ कऽ, से झोपड़ी पहिले कहत ने। सुना ना झोपड़ी में लोग नहीं रहै छै झोपड़ी में लोक हैं? नहीं रहै छै जमाना भऽ गेलै झोपड़ी में जमाना भऽ गेलै। पूछै छै बुझलियै झोपड़ी में नहि जकरा नहि औकात रहै छै सएह झोपड़ी में रहै छै आ पाइ सूद पर सूद लगाबै छियै आ झोपड़ी में रहै है, तऽ लगेबै नहि लगेबै नहि हमरा मोन अइ जे हम फूसे के घर में रहब फूसे के घर में रहब घर में रहै लए आ हमरा घरवाली के हमरा घरवाली के कान भरना अथी करब कहता छी न तऽ पूरा पकड़ के तोड़ देबो ते सबके कर्जा खा खा के कर कथी ला लाली काकी बजलकै नहि बजलकै लाली काकी देखियौ कथी ला बजलियै की बात कहलियै की हाँ जे काजे से बजेलियै ना नहि बजबै छी देखै छी समय बेरा खराब छै नीको देह ले देह लेके लोग जाइ छै ककरो अङ्गना तऽ देखै छी लाँछन लगा दै छै की हाँ हाँ ओना तऽ अहाँ हमर जाउत लागब कहलियै जे अहाँ पाइ कौड़ी दै छियै ने सबके आँय तऽ हमरा किछु पाइ दिअ देखियौ बुझली बस इहे ला बजलियै छै लौटा दे बात एहन छै देखियौ जरूरी पड़ि गेलै कि आब घर दुआर अहाँ देखते छियै बुढ़बा तऽ- के एगो मुँह से कहै छियै एगो कान से सुनै छै आ दोसर कान से निकालि दै छै आ नहिरा से कर्जा उठा उठा के कते दी आँय उ सब सधैली आ तकरा बाद सोचलियै कि इकट्ठे अहाँ हमरा जे पाइ देबै ने तऽ की करबै कोठा वाला घर बना लेबै आ तकरा बाद ताला मार के कमाहू चलि जेबै ओहिमे टेंशन ही ने रहतै जे घरमे हमरा कुत्ता बिलाइ घुसल कि चोर छुछुनर घुसल लेकिन एहिमे नहिरो जाइ छी 2 दिन ला बौआ तऽ तऽ हमरा टेंशन लागल रहैया। से तऽ बुझली अहाँके बात, लेकिन हम जे है ना आब पैसा देनाइ बंद कऽ देलियै, बुझलियै? चुगली जे है चुगली रुपैआ लऽ लेलकै आ कहै छै पाइ देला तऽ हमरा से लड़े ला उठै। ओहि दिन हाट में ओ सरपंचा नहीं है हाँ से सरपंचो ओकरा बेइज्जत करैत रहे। ये बउआ थेथर हँ। एहन आदमी के देनी लेनी के हाथ बना के रखऽ के चाही कि आइ अहाँ के हम देब त ना हम अहाँ हमरा देखियौ देने देखियौ पैसा की है लेन देन के बाजार है, लेन-देन के लियो आ बात। दियो। बड़का- व्यवहार अगर नीक बड़का- बने बड़का रहबै लोग तो देन दू लेन हजार करै। 4000 किलो के 2 लाख 4 लाख दै ला तैयार भऽ जाय। ओहे ना नहि भऽ जाय? बड़का बड़का लोग देन लेन करै छै, नहि हाँ, करै छै? करे नहि। आ एक बेर ले लेतै आ दोबारा देबे नहि करतै तऽ दुनिया में कोनो ककरो पर भरोसा करतै? ना। आँय? से सरपंच ई कोई इज्जत नहीं चुंगली के छोड़ने। अच्छा ठीक है, यहाँ एते कहली तऽ अहाँके स्थिति देख के हाँ। हम दै ला तैयार छी, लेकिन 5 रुपए सैकड़ा लागत। 5 रुपए? हाँ, 5 रुपए सैकड़ा अच्छा लागत। जहिया पैसा सूद मूर जोड़ के देतै या कि छोड़ देबै ना? हाँ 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 ठीक छै, तऽ दऽ देब। ए ए ए ए जा। तू की करै छै रे? हम आँय? बजने ई छलियै। की करै छै? बजे नहि छलै हमही काकी, तैं बजने दुआरे आयल छलियै। रही। तोरा हिम्मत केना भेलो हमरा आंगना में आबऽ के? हिम्मत? आँय? केना हिम्मत भेलो? हमरा बजलका हम तब एलियै हन कि हिम्मत हमरा ए, कथी? कथी लए बजलियै? कथी लए बजलियै अहाँ ये? कथी लए बजलियै आँय? ये? अब अहाँ कोठा नहीं, वाला घर हमरा पड़ोस में सुनू, हाँ। अहाँ कमा के कोठा वाला घर जे नहीं बनबै हाँ। तऽ हम कर्जा हुनका से लऽ के कोठा वाला घर बनबै छी अच्छा। आ चलि जायब बाहर दुनू बरनिया कमा कमा के कर्जा सधा लेब। बुझि गेलियौ। रउआ गलती कहै मतलब छियै। पक्का के मकान नहीं बनलो तैसँ पहिने जे छै छौड़ा ठीक है सबके काकी, बनबऽ लगलै। की करब नहि करब हमरा सामान दऽ ए, खबरदार जे हमरा अंगना में एला तब ए। बड़का पाई वाला भेल तऽ पाइ वाला तऽ की? बड़का पाई वाला पाइ वाला तऽ की? आँय? आँय? सुइत भगवान पर दू लगबै छै ब्याज पर, ए, बजलका तब एलै, भगवान हमरा दूटा एलै। रुपैआ दऽ देलकौ रुपैआ आँय? दऽ देलकै। तऽ हुलकल चलि जाइ छै जाइ सब छी हमरा कहब यस है। नो कहब हमरा। भगला कि नहि भगला? कमा के नहीं करबही मनसा तऽ कर्जा लऽ के तऽ हम करबे टा करबै। गे इज्जत प्रतिष्ठा है कथी लए कथी के डुबै- इज्जत? आँय? कथी लए कथी के डुबै लए इज्जत? चाहै छै? हैं? आ ई झोपड़ी देखे इज्जत नहीं जाइ छौ? महल बनेतै तऽ इज्जत नहीं बढ़ जैतियौ? बाप हे, जकरा महल रहै छै ओकरा बड़का इज्जत रहै छै, हँ, तऽ नांगरि रहबे लटकल करै। रहै छै, हँ। नांगरि लटकल हँ, रहै तऽ छै। रहै छै ने तऽ की? हैं? आ झोपड़ी में रहै छै तकरा नांगरि नहि रहै छै लटकल। आब कोठा बनबे करतै कोई हालत में। के कथी लए हमरा दिमाग के खाइ छै गे? आँय? कथी लए खाइ छै? अहाँ आँय? हमर दिमाग नहीं खाउ से कहि दै छी। देखै छी लोग जे कर्जा लेने जब छै अहाँ तऽ हमर कहल नहीं करब तऽ हमरा कहल में अहाँ टांग नहीं अड़ाउ से कहि दै छी। हम कोठा के घर बना के रहब, अहाँ नहीं बनाब तऽ हम बनबै। कर्ज पैसा लऽ कऽ हाँ। आँय, सुति पर पाइ लऽ हाँ, तऽ कऽ कतऽ से आनियै? कतऽ से आनियै? आ सधेतौ के? तोहर बाप? हम बाप सधेब, सधेतौ? हम सधेब। आँय? तू सधेबी? हाँ, तोरा से नीक से तऽ अच्छा। खाना के चूल्हा चलबे नहीं कलौ। दे दे, तू केना सधेबी? केना सधेबी तू? तखन कमा कभी के, मर्दावा के, कमा तखन मर्दावा के, के कभी कमा के। ऐ, ओते हम तोरा से बहस नहीं करऽ चाहै छी, जो अपन दिन दुनिया देख, ओते नहीं हम बहस करऽ चाहै छी। नहीं जियऽ देबै हम तोरा से ओते बहस नहीं करऽ चाहै छी बुढ़बा, चलि जो एतऽ से। अखन एहिना तवा जकाँ हमर माथ गरमाइ छै, जो। यानी जाबे घर नहीं बना देबो तऽ एहिना जे छै नखरा करैत रहबै। हाँ, जब एतबा बात बुझते छी तऽ ठीक छै, चल तू ही जितला आ हम हारि गेलहुँ। देखियौ हम तऽ बच्चा से लेके एते बड़के भऽ गेलियै, आइ तक हारबे नहि कैली, तऽ आइ जीतऽ के उम्मीद हम केला खोदी? हाँ, हार जीत के कोन बात छी एहिमे, कमा के कोठा के घर बनाबऽ के छी। आ रुपैआ जे ओते नहि छै से ओते रुपैआ नहि ओहि छै लए ने से। कर्जा लऽ रहल छी। कर्जा तर्जा लैके नहि छौ? हाँ, हम जाइ छियौ परदेश कमाइ लए, बुझलही? ओते रुपैआ नहि छै जाहिसँ छत पीटल जेतै। आधा घर बना कऽ छोड़ऽवला नहि छियौ। एक साल रुकि जो, हम बाहर जाइ छियौ काज करबो, तोरे मोनसँ मकान बनतौ, बुझि गेलही ने? लेकिन कमसँ कम हमरा हे जखन अबै छियौ ने तऽ हँसि कऽ बात कयल कर आ नीक जकाँ भोजन देल। ओहि झोपड़ी में से एकदम खिलखिलाइत एने एने करैत निकलती बुढ़बा के देख के कहै छी। अहुना निकलबै जब कोठा वाला घर एसी एसी उसी लागल रहै छै, ओहिमे से हाँ। निकलै छी तब। हाँ, अच्छा। ठीके छै, ठीके छै। बात हाँ। रहलै ने ठीक? हाँ, टाइल्स ताइल्स सब लगा ली है, झरना लगा देबो, साबुन से रगड़ रगड़ के नहाई है। अहाँ छी निके लोक, किछु किछु नहि मानैत रहै छी, केना ने कोठा के घर बना।